प्रदेश दू सरकार मंगल दिन मधेश भवन में नया वर्ष 2078 के अवसर में शुभकामना आदान प्रदान तथा चाय पान समारोह के आयोजना केने अछि। मधेश भवन भीतर भेल समारोह में एक दिस मधेश आंदोलन के नेतृत्वकर्ता नेता सब भोज में मस्त छल त दोसर दिस चाय पान समारोह स्थल किछ मीटर दूरी में मधेश आंदोलन के शहीद परिवार प्रदर्शन कर रहल छल। एक रिपोर्ट। मधेशक शहीद परिवार द्वारा मधेश भवन में प्रदर्शन। शहीद परिवार प्रदर्शन में नेता सब भोज में मस्त। प्रदेश दू सरकार से भेटल आश्वासनक पोटरी। शहीद परिवारक नौकरी नियुक्ति पत्र में सीमित। शहीदक बेटी कैंसर पीड़ित नहीं भेटल सहयोग। मधेश आंदोलन सुनते 3 बेरक मधेश आंदोलन में शहादत देने शहीदक याद जरूर सब गोटे के मानस पटल में आवे छै। मधेश आंदोलन के मधेशी सब अपन पहचान, अधिकार, संहिता सहितक उपलब्धि के गारंटी करौने आंदोलन के रूप में देखे छै। 3 बेर चलल आंदोलन में करीब 117 गोटे शहादत देने छल। हुनकरे सभक शहादत के बल पर मधेशी के पहचान भेटल आ देश में संहिता आयल। यद्यपि अधिकार आ विकासक सवाल पर बहुत हासिल होब बाकी छै। अधिकार दियाओत आ विकास करत कहैत मधेशी सब तत्कालीन समाजवादी आ राजापा के मैंडेट देलक। ई दुनू पार्टी के संयुक्त सरकारक प्रतिनिधि सबके ऐशो आराम के जिंदगी भेटल। शहादत के बल पर प्राप्त उपलब्धि स्वरूप प्रदेश दू सरकारक प्रतिनिधि सबके जनकपुर चुरोट कारखाना के भवन सब में विलासी जीवन जीवाक अवसर भेटल। मुदा समय एहन आयल जे अपना के आहुति द मधेशी के बहुत रास मांग संबोधन करौने वही शहीदक परिवारजन अखन हमर मांग सब पूरा क दिय कहि क प्रदेश सरकार सोझा विनती क रहल छै। जी, ई दृश्य में देखल गेल व्यक्ति सब मधेशक आम सर्वसाधारण नहीं बल्कि शहीदक परिवारजन छै। अपन परिवारक सदस्य गुमौने हिनका सबके किछु मांगबाक अवस्थे नहीं अयबाक चाही, मुदा आइ ओ सब अतः मांग लेल प्ले कार्ड बोकने ठाढ़ छै। शहीद परिवार प्रदर्शन में आ आंदोलन के नेतृत्वकर्ता भोज में मस्त। मंगल दिन प्रदेश 2 के मुख्य प्रशासनिक केंद्र मधेश भवन में अजीब दृश्य देखल गेल। एक दिस मधेश आंदोलन के शहीद परिवार अपन मांग पूरा कैल जबा कहैत मधेश भवन भीतर प्रदर्शन क रहल छल त दोसर दिस प्रदर्शन स्थल से किछे मीटर के दूरी में मधेश आंदोलन के नेतृत्वकर्ता नेता सब भोज में मस्त छल। भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के आयोजन में नव वर्ष 2078 तथा सिरुआ पावन के अवसर में शुभकामना आदान प्रदान एवं चाय पान समारोह के आयोजन कयल गेल छल। इस समारोह में मधेशक दिग्गज नेता सब पहुंचल छल। नेता सभक आगमन के कारण मधेश भवन परिसर गाड़ी सब सब भरल छल। चाय पान समारोह में आयल नेता सभक एबाक आ जेबाक क्रम सेहो चलि रहल छल। मुदा मधेश भवन के दुहारि से किछे भीतर रौदा में ठाढ़ भ प्रदर्शन क रहल शहीद परिवार संग कोनो नेतागण पूछ नहीं गेले जे अहाँ सभक समस्या की। कम से कम ढाढसो देव अतिये त मधेशी शहीद सब प्रति सम्मान होइते। मुदा के सुनत शहीद परिवारक बात, अखन सत्ता के बात जे प्रधान छै। शहीद परिवारक मांग की? शहीद परिवार तथा घाइते हक हित संघर्ष समिति एक शहीद परिवार एक रोजगार मधेशी शहीद स्मृति प्रतिष्ठान गठन सहित के पूर्व घोषित प्रतिबद्धता के पूर्ण कार्यान्वयन के मांग करैत आंदोलन करैत आबि रहल छै। प्रदेश 2 में घोषणा भेल 54 शहीद में से 26 गोटे के परिवारक सदस्य के रोजगारी दिलो पर और 28 गोटे के काज में नहीं खटाओल गेल उपराग ओकर सभक रहल अछि। 28 गोटे के नियुक्ति पत्र मात्र देल गेल कहैत ओ सब तत्काल काज में खटाव आग्रह क रहल अछि। जे बात है मुख्यमंत्री स्वयं अपना मंत्रालय में बजा करके हमरा सबके कहलन कि अहाँ सबके मांग एक हफ्ता के भीतर में जे बात जते के अपने के नियुक्ति दऽ देले छियै ओकर जते के भी व्यवस्थापन है तुरंत व्यवस्थापन कऽ देबै। जे सब प्रतिष्ठान के बात छै ओ अपने के एक हफ्ता में हम कैबिनेट से पास करके अपने के निर्णय के गठन कऽ देब। अभी तक ले जे सब शहीद घोषणा न भेल सबके प्रक्रिया हम गाड़ी बढ़ा देब। तहिना सरलाही कबिलासी वड़ा नंबर 9 के शहीद राम नारायण साह के बेटी कैंसर पीड़ित करिश्मा शाहक इलाजक लेल 5 लाख रुपैआ उपलब्ध कराबऽ सेहो प्रदेश सरकार संग मांग कयल गेल छै, मुदा कोनो सुनवाई नहि। जे मधेश आंदोलनके शहीद रामनारायण शाहके छोड़ी जे कैंसरसँ पीड़ित है, ओकरा लेल हमसब सर 4 महीनासँ मङ्सिर 17 गते से लेकर अभी तक ले पटक पटक दौड़ रहल छी। काल्हि चेक बन जेतै, परसू चेक बन जेतै, सर आइ तक कोनो किसिमके सहयोग नहि भेलै। जे बात हमसब झूठा आश्वासन पबते हमसब बाध्य भऽ गेलै। आओर हमरा सबके जे ज्ञापन पत्रमे लिखल रहलै, अगर फाल्गुन 22 गते तक हमरा सबके माँग पूरा नहि करतै, हम चरणबद्ध आन्दोलन करबै। ओहिमे हम फिर भी एक हफ्ता थप देली, कहीं सरकार व्यवस्थाके कारणसँ कहीं करतन की। ओहिके बाद एक हफ्ता थप टाइम देली, ओहिमे भी सब कोनो किसिमके सुविधा न कयलन, चलते बाध्य होकर सर हमरा सबके संघर्षमे जा। प्रदेश 2 सरकारक बात करी तऽ विभिन्न संघ संस्था के 5 से 10 लाख रुपैआ सभा सम्मेलन, महोत्सव, वार्षिक उत्सव मनेबाक लेल दैत आयल छै, मुदा शहीद परिवारक इलाजक लेल आइ काल्हि भऽ रहल छै। शहीद परिवार सब आओर मांग सब सेहो राखने छै, जेना जीवित शहीद सभक दवाई इलाज तथा ओकर सभक संतान के भरण पोषण के व्यवस्था कर, शहीद तथा घायल परिवार के राष्ट्रीय परिचय पत्र के व्यवस्था, ओकर सभक संतान के उच्च शिक्षा धरि के निःशुल्क अध्ययन के व्यवस्था सहित के सेहो मांग सब रहल छै। आशा कयल जाय शहीद परिवार के किछो मांगबाक अवस्था आबऽ से पहिने ही प्रदेश सरकार सब अपने पूरा कऽ देत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित शाह के संग राजेश झा के सहयोग में अजय शाह, शिवाली।